एकटा परिवार जिनका पास कोनो स्रोत नहि छै, ओ लड़की के ढूंढि लै छथिन, मगर प्रशासन अभी तक लड़की के ओतऽ से लाबऽ में नाकामयाब। यदि जे फेर मधुबनी से एकटा दिल दहला देबऽ वाला घटना सामने आयल है। अभी तक सब आदमी जानैत हेबै जे प्रशासन एकटा डिपार्टमेंट अपन डिपार्टमेंट के सहयोग करै छै, मगर एतऽ एहन घटना एलै जे अहूँ सब सुनि कऽ दिल अहाँ सबके झिझोर जायत। बता दी जे अभी अरेर थाना क्षेत्र में अभी स्थित छी और एतऽ से एकटा लड़की लड़का वाला मैटर एल है जे लड़की घर से 15 से 16 दिन से लापता छै, गायब छै और थाना में जहिया गायब भेल के ओहिसँ वएह दिन थाना पर जाइ छै घर के परिवार के आदमी सब और थाना पर आवेदन दै छथिन। एफ I R 3-4 दिन बाद होइ छै। ई मामला अरेर थाना के है। 3-4 दिन एफ I R भेला बादो जब थाना द्वारा प्रशासन द्वारा कोनो तरह के प्रयास नहि कयल जाइ छै लड़की के ढूंढऽ में, तऽ घर के परिवार के और समाज के आदमी सब अपना स्तर से जांच पड़ताल करै छथिन और जे काम प्रशासन के छै ओ घर परिवार के आदमी अपना स्तर से कऽ कऽ प्रशासन के एतऽ तक सूचना दै छथिन जे लड़की कोन जगह पर छै, कोन लड़का ओकरा लऽ कऽ भागि गेलै, किडनैप कऽ लेलकै। सबटा सूचना प्रशासन के देला बावजूद भी 5 दिन भऽ गेलै सूचना देला, अभी तक लड़की एतऽ नहि पहुँचलै है। लड़की के सुरक्षित परिवार से नहि मिलायल गेलै है। की घटना छै विशेष इनके सबसे बातचीत करब और जानकारी लेब। बता दी जे मामला मधुबनी जिला के है और लड़की किशनगंज थाना क्षेत्र में छै। जब घर के परिवार के आदमी किशनगंज जाइ छै, उनका कोनो तरह से पता चलै छै जे लड़की एहि जगह पर छै, तऽ लड़की से बातचीत होइ छै, थाना के सूचित करै छै। थानो अरेरो थाना ओहि जगह पर जाइ छै, मगर लड़की के लाबऽ में असमर्थ रहै छै। की मामला छै इनके से विशेष बातचीत करब और जानकारी लेब। की नाम भऽ गेल, अपन परिचय दऽ देबै। हमर नाम सोनू कुमार भऽ गेल। ठीक छै। की घटना भेलै लड़की के बारे में डिटेल में कनी बतेबते, लड़की के की नाम छलै, कतेक उम्र छलै? ई अरेर थाना के अंतर्गत अहाँके ई क्षेत्र छै। अहाँके लड़की के नाम अहाँके छै अजमेरी खातून, उम्र हुनकर भऽ गेलै 15 साल। ठीक छै। ई लड़की तकरीबन 7 या 8 तारीख से गायब छै। ठीक छै। एकर आवेदन सेहो अहाँके थानामे देल गेलै, जे आवेदन अहाँके कमसँ कम 4 दिन लागि गेलै ओकरा एक्सेप्ट हुअमे। ओहिके बादो देखलियै 2-3 दिन निष्क्रियता, प्रशासनके निष्क्रियता रहै, तऽ ताहिके बाद जे छै हम सोचलियै कि प्रशासनके तरफसँ यदि ओहि प्रकारक सहयोग नहि भेट रहल छै तऽ किया नहि अपनेसँ प्रशासन, बच्ची अपन छै तऽ अहाँके अपना तरीकासँ सेहो अहाँके प्रयास कयल जाय। वएह प्रयासके अन्तर्गत हमरा आरके की छलै कि जे लड़की पहिले एक अज्ञात नम्बरसँ अहाँके हुनकर बातचीत कऽ रहल छलै, तऽ एक नम्बर हमरा आरके फोनमे अज्ञात नम्बरसँ बात करै छलै तऽ अहाँके घरके फोनमे ओ नम्बर मिलल? हँ, ओ ब्लॉक लिस्टमे छलै, तऽ ओकरा निकाललाके बाद ओ नम्बरके तहकीकात केलहुँ। जे तहकीकात केलहुँ तऽ पता चलल ओहि पहिले पहिल बेर तऽ हमरा फेक एड्रेस भेटल, तऽ हमसब अपन कार बुक कऽ गेलहुँ आओर अररियाके हमरा अररियामे एक रानीगंज थानाके क्षेत्रके एकटा हमरा फेक एड्रेस भेटल, ओतऽ गेलहुँ। ओतऽ गेलाके बाद पता चलल कि एड्रेस फेक छै। ताहिके बाद फेर ओतऽसँ फेरसँ हम ओहि सिमके फेरसँ एक बेर एड्रेस निकाललहुँ। ताहिके बाद हमरा ओ एड्रेस भेटल किशनगंज थानाके अन्दर मरुआ टोलीके अन्तर्गत अहाँके ओ एड्रेस भेटल हमरा। तऽ ओ महीन गाँव पंचायत पड़ै छै ओतऽ ओहिठाम किशनगंजमे, तऽ वएहमे मरुआ टोली छै, तऽ ओतऽ अहाँके भेटल, तऽ हमसब ओतऽ लए प्रयास केलहुँ। ओतऽ गेलाके बाद हमसब तहकीकात केलहुँ, तऽ ताहिके बाद ओतऽ ओतुका अहाँके मुखिया जी सरपञ्च जी सब मिललाके बादमे हमराके फेर ओ अपना वार्ड मेम्बरसँ मिलेलथि। ओहोमे मिलेलाके बादमे अहाँके ओ पूर्ण रूपेण ओसब सत्यापित केलक कि लड़का जे छै ओ जे लड़का एतऽसँ लड़कीके अगुआ कऽ कऽ लऽ गेल छै मरवन हुसैन, जे नाबालिग, जे लड़की अजमेरी खातून जे नाबालिग छै, से एकरा लऽ कऽ गेल छै। ठीक छै। किशनगंज के कोन क्षेत्र में छै, लड़का के डिटेल कनी बतेबती। देखियौ, किशनगंज में किशनगंज डिस्ट्रिक्ट में अहाँके महीन गाँव पंचायत छै आ मरुआ टोली एकटा गाँव छै ओकर। ठीक छै। ओकरा जस्ट अहाँके सटले अहाँके नुनिया टोली गाँव सेहो पड़ै छै। तऽ नुनिया टोलीके लड़का छै, अहाँके वार्ड नंबर 5 के छै। ठीक छै। तऽ ओतुक वएह ओ लड़काके नाम भऽ गेल अहाँके मरवन हुसैन। ओकर ओकर पिताजीके नाम भऽ गेल अहाँके अब्दुल्ला अब्दुल मन्नान। वार्ड नंबर 5 के ओ लड़का छै। ओहि लड़काके इएह परिचय छै। लड़कीसँ ओतऽ हमसब साक्षात मिल के एलहुँ हेँ। लड़की हमर ओतऽ सुरक्षित जेना अहाँ पहिले अररिया गेलियै, ओहिके बाद किशनगंज गेलियै, तऽ किशनगंज में लड़की से मुलाकात भेल, बातचीत केलियै, तऽ थाना के सूचित नहि केलियै जे सर, इस जगह पे हमने लड़की को देखा है या फिर कुछ भी? पहिले तऽ हमसब ओतऽ पहुँचलहुँ। पहुँचलाके बाद जे छै हमसब जखन तहकीकात केलाके बाद जखन हमर सब लड़की सामने एलै, लड़का सामने एलै आओर ओतुका गाँववाला सबके पुछलियै कि लड़का जे मरवन हुसैन जे अइ, तऽ पता चलल कि ओकर 2टा शादी ऑलरेडी कऽ कऽ आओर ओ दुनू लड़की जे रहै फ्रॉड कऽ कऽ, ठीक छै, जकरामे जाहिमे लड़की सबके ओकरा जुर्मानो भरऽ पड़ल रहै। आब मतलब कि जे लड़की सब फ्रॉड केने रहै तऽ ओकरा जुर्माना सेहो देबऽ पड़लै। तकरीबन 3-4 लाख रुपआ जुर्माना दऽ कऽ ओ लड़कीसँ अहाँके शायद डाइवोर्स भेलै नहि भेलै, एते तहकीकात ओते समय हमरा लग नहि छलै जे तहकीकात केलहुँ। लेकिन ओकर पता चलल कि लड़का जे छै अहाँके व्यवहारिक नहि छै, ठीक छै। लड़का ई लड़की से पहिले हो ऑलरेडी दूटा शादी कऽ चुकल छलै, ओकरा साथे विवाद चलि रहल छलै, ई तेसर लड़की छलै। ई तेसर लड़की के ओ सब अपहरण कऽ कऽ ओतऽ लऽ गेल छै, ठीक छै। लड़की के जेना तेना अपना अपना चंगुल में राखि कऽ लड़की से 1 घंटा बंद कऽ कऽ ओकरासँ बयान दे कि हम नहीं जाना चाहते हैं, 1 घंटा बंद कऽ कऽ ओकरा डाँट डाँट धमका कऽ ओ अहाँके ओकरा लड़की के राखऽ चाहै। पूरा गाँव मिल कऽ, उएह टा नहि, ओ लड़के टा दोषी नहि है, ओ पूरा गाँव के जते व्यक्ति छै सबके बुझल छै, ओतऽ बड़ बुजुर्ग सबके पता छै कि लड़की नाबालिग छै, तैयो अपन अपना हाथ में कानून के लऽ कऽ सब पूरा गाँव वाला मिल कऽ ओतऽ क्राइम करै छै। एक नाबालिग बच्ची के ओ सब। अरेर थाना की रिस्पॉन्स लेलक तऽ ई घटना बतेलियै तऽ? अरेर थाना जखन ई पहिले तऽ जखन केस दायर केलियै तखन तऽ कोनो एहि प्रकारक कोनो रिस्पॉन्स हुनकर नहि छलै। गेला बाद की रिस्पॉन्स लेलक? किशनगंज में अहाँ सब लड़की के देखेलियै, थाना के तऽ सूचित केने हेबै, थाना की रिस्पॉन्स लेलक? जाइते हम किशनगंज में सूचित केलियै तऽ किशनगंज थाना पहिले अपना अरेर थाना के सूचित केलियै और तुरंत जाइते हम सूचित केलियै ओ अरेर थाना तुरंत एक्शन लऽ कऽ अहाँके किशनगंज थाना के जे सदर थाना आदर्श सदर थाना छै हुनका इन्फॉर्म केलक और ओ इन्फॉर्म केला के बाद में तुरंत जे छै अहाँके ओ सब हुनका सबके कॉल एलै हमरा लगमे कि एना एना घटना छै तऽ की, तऽ ओ अपना फेर ओ हमरोसँ बात केलै तऽ ओ बात भेलै ओ किशनगंज थानाके और ओ किशनगंज थाना जे महिन गाँव पंचायत के अंतर्गत जो लड़का जे मरवन हुसैन छै जे लऽ कऽ अपहरण कऽ कऽ लड़कीके लऽ कऽ गेल छै सेहो ओतुका ओ पंचायत के जे मुखिया छै अहाँके अशोक पासवान हुनको सब बातचीत केलथि और ओ बातचीत केलाके बादमे ओ सब फेर धीरे धीरे अपना ओ अपना वार्तालाप केलै और तखन से जे काज ढीला भेलै तऽ अहाँके निष्क्रिय लड़की के जाहि हिसाबसँ हम सूचना देलियै ओहि हिसाबसँ यदि एक्शन भेल रहितै तऽ लड़की एखन हमसब बरामद कऽ कऽ अपना घर पर। किशनगंज थाना केहन तरह के मदद केलक अहाँ सबके? हँ, किशनगंज थानासँ तऽ कोनो प्रकारके मदद नहि भेल हमरा। पता चलल है जे अरेर थाना ओतऽ पहुँचलै तऽ कोनो तरह के रिस्पॉन्स नहि मिललै, थानो के एकटा डिपार्टमेंट के आदमी दोसर डिपार्टमेंट के मदद नहि केलकै। हमसब प्रशासन के सूचना देलियै अहाँके तकरीबन 3 या 4 या 5 बजे के आसपास हम सूचना दऽ देने रहियै फ्राइडे के 3 या 4 बजे के आसपास सूचना देला के बाद में ओ सब अहाँके हमरा के 12 घंटा बाद 4 बजे हमरा के किशनगंज पहुँचलै और 12 घंटा बाद पहुँचला के बाद में ओहिठाम जखन ओहि प्रकार के जे हुनका सबके ओतऽ सूचना भेटलै कि लड़की अहाँके रातिमे आबि रहल छै, अहाँके गाँववाला सब पहुँचा देत लड़की। ओहि आशा पर जे छै अहाँके गाँववाला सब अरे थाना ओतऽ पहुँचलै, लेकिन जखन अरे थाना ओतऽ पहुँचलै तऽ लड़की ओतऽ छलैया नहि, छलैया तऽ फेर ओ कहलखिन कि 7 बजे तक लड़की पहुँच जेतै। अगर किशनगंज थाना चाहितथिन तऽ ओकरा हिरासत में लऽ सकै छलै। ओ अखन तो चाहथिन तऽ अखन तो लड़की ओकरा सबके हैंडे में छै, यदि ओ सब चाहथिन देबऽ, कियाकि देबऽ नहि, कियाकि लोकल तऽ 80% अहाँके जे मुस्लिम छथिन ताहि के लऽ कऽ हुनका सबके दाबी छै कि हम अन्यायो छी तऽ हम सही छी, बरामद नहि करऽ चाहै छथिन। की प्रशासन से अपील की करऽ चाहै छी, जिला प्रशासन के की अपील करऽ चाहै छी जे एहन तरह के घटना के लऽ कऽ एकटा प्रशासन दोसर प्रशासन के, एकटा वर्दीधारी दोसर वर्दीधारी के मदद नहि कऽ रहल छै? हाँ, ई ओ जखन प्रशासन पहुँचलै तऽ हुनका जे छै पहिले तऽ कोनो रिस्पॉन्स नहि भेटलै। 4 बजेसँ लऽ कऽ 1 घंटा 1 घंटा कऽ करीब ओकरा हम लोग हम अरेर थाना के जे हमर जे पहुँचल रहथिन ओहिठाम लड़कीके बरामद करै लए जे गेल रहथिन एतऽसँ प्रशासन हमर, हुनका तऽ करीब हमरा लगैए 5-7 गो टाइम दे गेलै कि 1 घंटा 2 घंटा 4 घंटा कऽ कऽ साँझ कऽ देल गेलै। फेर जखन साँझ भऽ गेलै तहन जाकऽ ओतऽ की केलखिन कि बड़ा बाबू मिलकऽ छापा मारलथि, ठीक छै, नाम मात्र जैसे अहाँके किछु फायदा भेलै नहि, ओतऽ तक पहुँचलथि लेकिन फायदा भेलै नहि, कियाकि ओतऽ जे छै अहाँके चौकीदार सब जे बातचीत भेल तऽ ओकरो आरके इएह रहै कि कोइ ने कोइ लीक भए जाइ छै। लीक केलाके बाद जे छै जहाँ प्रशासन पहुँचलै तऽ ओतऽ इन्फॉर्मेशन पहुँच गेलै, लड़का लड़की ओकर सब पूरा परिवार जे छै अहाँके गाँव छोड़ि कऽ भागि गेलै। प्रशासनसँ अपील इएह रहतै सर कि जखन जे चीज हमरा जखन हम एफ I R करऽ लए गेल रही तऽ अहाँ हमरा कहने रही कि हम केकरा केकरा की करियै, ठीक छै, अहाँके की लड़की के कतऽ गेला नहि गेला केकरा जरे गेला हमरा नहि बुझल अइ, तऽ हम तुरंत एक्शन, हम तऽ प्रोटोकॉलसँ चलब ने, तऽ हमसब ओ प्रोटोकॉलके जते कार्रवाई छलै हमसब कऽ कऽ राखि देलहुँ। अब छै जे जे चीज अहाँके चाही से सारा कुछ हम दऽ देलहुँ, सब कुछ अहाँ लगमे, तऽ हम इएह चाहब कि लड़कीके जते जल्दी बरामद भऽ जाय भेटै छै। कियाकि ओ इलाका जे छै अहाँके काफी खराब एरिया छै, कियाकि हमसब ओतऽ एलहुँ हेँ तऽ बड़ी अपना सबके ओतऽ जखन छलहुँ हेँ तऽ बड़ा असुरक्षित महसूस केलहुँ, ओतऽसँ निकलऽ लेल हमरा आरके बहुत प्रयास करऽ पड़ल। अहाँके देख सकै छियै जे एकटा परिवार जिनका पास कोनो स्रोत नहि छै, ओ लड़कीके ढूँढि लै छथिन, मगर प्रशासन अभी तक लड़कीके ओतऽसँ लाबऽमे नाकामयाब छै। कहीं ने कहीं जिला प्रशासन पर सेहो सवाल उठै छै आओर वर्दीधारी पर सेहो सवाल उठै छै। नया सरकार बनला बाद, नया गृह मंत्री बनला बाद नया नया कानून बनलै जे प्रशासनिक विभाग बेहतरसँ बेहतरीन करल जेतै, मगर बेहतरसँ बेहतरीन नहि आओर गड्ढामे गिरल जा रहल छै। एकटा प्रशासन दोसर प्रशासनके मदद नहि कऽ रहल छै। बात रहलै तऽ ई नहि छै बात जे भागि गेलै, तऽ नाबालिग लड़कीके बात छै। आओर जे लड़की, जे लड़का ओकरा बेलहा फुसला कऽ लऽ गेलियै, ओ लड़का ऑलरेडी दूटा शादी कऽ चुकल छै। ओकरा साथ मारिपीट वाला घटना या फेर कोनो तरहक केस चलि रहल छै, डिवोर्स वाला केस चलि रहल छै, मगर प्रशासन के ढूंढि कऽ देला बावजूद भी अभी तक लऽ कऽ नहि एलै। हम अगर प्रशासन के आदमी वीडियो देख रहल छी तऽ एतबी आग्रह करब जे ई वीडियो के अपना संज्ञान में लऽ कऽ जल्द से जल्द कार्रवाई करियौ। एकटा वर्दीधारी, एकटा डिपार्टमेंट के आदमी अपन डिपार्टमेंट के नहि मदद करतै तऽ दोसर एहिसँ की सीख मिलतै? ई गार्जियन छथिन, जे लड़की के मम्मी छथिन, जे बाजऽ में देख सकै छियै जे बाजि नहि पाबै छथिन जे 15-20 दिनसँ हिनका साथ की बीत रहल छै। की लागि रहल यऽ? प्रशासन के की कहऽ चाहबै अहाँ? की कहबै, हमरा लड़कीके खोज के आन दिए। 15-16 दिनसँ लापता है घर से लड़की। की करै छलै अहाँके? पढ़ाई करै छलै? पढ़ाइ करै छलै, बुझलियै? गाँवे में या फिर कतौ शहर जाइ छलथि पढ़ाई करै? पढ़े जाइ छलै। अहाँके पता नहि चलल जे लड़का से बात करै छथिन या फिर नहि चललै पता। देख सकै छियै जे घर में पूरा सन्नाटा छायल छै। घर के परिवार के आदमी 15-20 दिन से खाना की मतलब एहन सिचुएशन बनि गेल छै जे लगभग प्रशासनो से उम्मीद आब नहि मिल रहल छै। जब घर के परिवार के आदमी पूरा डिटेल लड़की के इनका दऽ देलकै जे लड़की जे काम प्रशासन के, ओ घर के परिवार के आदमी, समाज के आदमी पूरा मेहनत अपन प्रयास से, जे कोनो स्रोत नहि, कोनो माध्यम नहि, जबकि प्रशासन के पास एते स्रोत और माध्यम छै जे तुरंत नंबर के ट्रेस कऽ कऽ पता कऽ लेतै लड़की कतऽ छै, की छै, नहि छै, मगर ओ काम घर के परिवार के आदमी कऽ कऽ प्रशासन के सौंपि देलखिन। तहनो प्रशासन लड़की के लाबऽ में, बच्चा के लाबऽ में, एक परिवार के दोसर परिवार से मिलाबऽ में नाकामयाब छै। प्रशासन के आदमी से एतबी आग्रह करब जे जल्द से जल्द एहि पर अपना संज्ञान में लऽ कऽ कार्रवाई करियौ और लड़की के अपन परिवार से मिलाबऽ के कोशिश करियौ। तब तक के लेल अहाँ सब देखैत रहू एटीएम न्यूज मिथिला। हम ऋतिक झा, धन्यवाद।